के चाही। भौजाइया आबैते कैले छौ तोरा मतारी के भिन बकरा तोरा तोरा कथी कहै ए छै हमरा भौजाइ के? भौजाई पे नहीं जियो समझलिए ना तो ठोट दे के रगड़ देबे हां रगड़ ना, रगड़ रगड़ दे ना। के रगड़ छोट हां रगड़ देबे करबो छोट छत गा? छोट जकर छोट मोटकी छत छोट मोटकी। ना त तोरा हम हाँ ठीक छौ माय हम समझ गेलियै तोहर बात जे कहै छै ने ठीक छौ रखते देखै छी केना ने दै छै जो बेटा खेल दूरा पर नहीं जाइए बुझले आइए देबै कि नहीं हमर जमीन बंटवारा नहीं करबै जमीन हाँ जमीन सपना तपना देख लिया सुतल चलिए सपना घर में तपना त नहीं हम केना लोग रात में सपना देखे छी अहाँ दिने में सपना देखे छी हम अलगे रहै ला चाहै छी अहाँ से अहाँ से हमरा पटरी नहीं छै खैतै है दिमाग उमाग खराब यऽ अहाँके हाँ हमर दिमाग नहीं खराब आँय? अहाँ के दिमाग डेढ़ महीना अयला नहीं भेला आब कहै छी भिन भटरा होय के सोच लेलियै जे भिन बकरा होइए के रहबै भीन भट रहो चाहे कुछो भट रहो मगर हमरा अलगे रहे के बस हम कह देलिए तो कह देलिए हाँ तऽ रहा दिया हमरो साँय के आवा दिया अहाँ अपनो साँय के बजा लिअ आ तकरा बाद एगो बात कहू लाज धो के पीने नहि छी घरवाला अहाँके किछो नहि कहलक जे हमर घरवाला एहि परिवार के लेल एहि आश्रम के लेल की की कलकै नहि कलकै जे आ ये हम के लाज धो के पीबै हमरा साय आ साय से कोई मतलब नहीं है हम खुद बंटवारा करबै अहाँ से बंटवारा अभी के अभी लेबै ओ जमीन तऽ अहाँ मोख्तार हो गेलियै एहि घरमे हमरा अयला भेलै 12 साल तऽ हम मोख्तार नहि भेलियै आ ई मौगीके डेढ़ महीना अयला भेलै तऽ ई मोख्तार भऽ गेलै आब ई भिन करबै तऽ एकरा कहे पर ई घर चलतै ई घरमे कथी भिन बखरा हेतै घी घर चलक चाहे ना चलक आ भिन भकरा होक चाहे ना होक आ हम कह दै छी अहाँके हमरा घर के बंटवारा चाही तऽ चाही समझलियै एहन नहि होइ छै एहने होइ छै दूरे धूर में हमर स्याय रजले है पेट काट काट के घर पर खार नहीं रहे तो चादरा रखा के बेर में कहलकै 1500 की रुपया घट हमर गेलै। साय नहीं अरजले हाँ, खूब हमर की। साय कमा के ना देले हाँ, है खूब की। हाँ, डेढ़ महीना पहिले एले तो तू तो नहीं खूब देले बुझै है। छै। की बुझै छै ने तोहर की तोहर घर वाला सोरी घर में जब जन्म लेले रहूं तहिए से कमाए लगलो पैसा के गड्डी की गर्मी ना में कमाइ बतिया। छै अहाँ तऽ बड़का ओहि से। गोटी कमा के ई रखने तू छी। नहीं बाजै छै के तोहर बाजै बहिन छै? मतारी जे कान भरै छै से बाजै छै फेर हमरा बहिन मतारी पर बुझले? नहि जइयौ समझलियै हमरा से एना एना तू गप करबे हाँ, तऽ केना गप करबै? हाँ? केना? एना केना गप करबै? भीन चाही बखरा चाही एकरा खिदनी भीन आ बखरा एना नहीं बखरा होइ ना छै तऽ की? भीन आ कह दै बखरा ई सोच केना लेलकै जे भीन बखरा होबै भीन आँय? बखरा होबे सास के जकाँ चाही। सास जकाँ के पालकी से उतारली सास कहै छै जकाँ। चुमा के आ ना से देखू कहै तऽ डेढ़ महीना आयला ना भेलै बैगन के टैगन करे लागल तऽ बैगन के टैगन नहीं करते तऽ की करते हैं? हैं है तोरा नहिरा में एहने होइ छौ गे नहीं रे आबे नहीं हमर भौजैया ससुरा में आबैते के चाही। भौजैया आबैते कैले छौ तोरा मतारी के भीन बकरा तोरा तोरा कथी कहै ए छै हमरा भौजाइ के? भौजाई पे नहीं जियो समझलिए ना तो ठोट दे के रगड़ देबे हां रगड़ ना, रगड़ रगड़ दे ना। के रगड़ छोट हां रगड़ देबे करबो छोट छत गा? छोट जकर छोट मोटकी। छत छोट मोटकी। ना त तोरा हम पटक पटक के मारबो झटका जम की बुझै छै तू गे जे की बुझै छै की बुझै छै की बुझै छै की बुझै छै गमे आग हाँ? गे मोटकी पातर दुबर देख के हमरा छेड़ देली देखै छी कहीं के आगू कपार फाड़ कपार फाड़ देबो मुखिया तू आई बेलवा से तोहर हम मार कान फाड़ देबो मार मोटकी कहीं के मार मार छोड़ दै छी, मार, से मार, बुझै छै। छोड़ दै छै ते बुझै छै भी ना बकरा जो भी ना ना समाज के बकरा। कहिए एक लोया समाज थूक के। धऽ देतौ तू जो कहियई एक लोया थूक नहीं धऽ देलक तऽ एने आ हे नहीं आ दछिया जल मल चुपचाप से हमर जमीन दियौ ए लीहे नहीं कही मसूरी फटकी है के रहिया सोचै छी सब जमीन मा लेके अपना बेटवा के नाम कऽ दू ना ये किया? आ हमरा भगावे के सोचै छी के भगतौ तोरा किया भगतौ अहाँ सोचै छी समझलियै ओ, ए एने आ। जो ने नहीं जो डाइनिया लग डैनिया लंग बुझले डैनिया साथ के जाके मुंह फोड़ देबौ हां डैनिया भक्सनिया तो अपने दूसरा के कहै किछु कहै छी। छी अहाँ बाझे रहबे तू एहन बाज। रकबा हमरा बच्चा के देखे जेबै तऽ बाझे रहबे बाज रहबै ने तऽ बुझले? फेर हँसियो ना हमरा जात समझलियै ना बाझे रहबै कहियो हमरा जरूर होतै हमरा बच्चा के देखे जगियारी पड़ता हे दिन कर दीनानाथ हमरा बच्चा के देखे जे हे जा तू दिन कर दिन आना जब हम ले केकरो बना। बच्चा के देख के नहीं जरै छियै आ ई देख धोछी के हमरा जमीन बांट के न दै छै जमीन एकर नीमन बांट होतै के? नीक नहीं होतै हां जमीन बांट कह आ दै तोरा हिस्सा में आग नहीं लगा दियो तोरा हिस्सा में की कहै छै तोरा हिस्सा में है कि नहीं तोरा तोरा हिस्सा में कहै छै जे टुनकी के आश्रम नहीं बना दियो से फेर कह हाँ? दै छियै चुपचाप से बांटियौ ओ ले ले कह दै छियै लिए तो ककरो कहिया ही नहीं। लेबै लेबै जरूर ले ले जब तक मर्दावा सब नहीं हो तब किछ नहीं हुआ वाला मर्दावा से हमरा कोई मतलब नहीं हमरा चुपचाप से दियौ तऽ दियौ जाइ छी अब कहे सबके हाँ, समाज में जाइयौ। लोग जानते ना जे केहन घर के ननतीनी छै तो ठीक छै जाइयौ चलते यूं ही रुक जाता हूँ आ एना छोड़ दे भाई आय के मौगी हमरा भौजी। तोहर बैगन के टांगल ए की भेल हाँ बउआ की भेल रे की हो त की कहू हम बाप रे मन फक फकाइया की कहू काकी एहन जुलुम कहियो देखलियै अहाँ नहि, आँय? नहि। नहि नहि देखल जाउ ने गोटा बटाइ छै हाँ। की कहू बौआ हाँ। मन हक पक भेल है हाँ। भनसा कैली आलू बे भाटा के तरकारी आ भात सेहो नहि खैली आ बच्चा के दूध गरम छी चूल्ही में धैले सेहो नहि खैली ओ धोछिया जलमल धोछिया जलमल जकरा पालकी से हम उतारली देखै छी अथी भेल छी बेचैन भेल छी माथ पर नुओ नहि धैले छी से हमरा की केलक आ झोटा झोटी हमरा से केलक कहू तऽ के नहि छै कनिया हाँ नानकी के बाह नानकी के बाह नहि छै उ माय छी नानकी के उ माय हम सब तऽ पहिले अहाँ सबके कहै छलियै कि जे उ गाँव के जे लड़की सब केना होइ छै अहाँ सबके नहि पता दूगो बहिन तऽ बगल में बसल छै ने देखै छी एकदम भर दिन महाभारत होते रहै छै दोनो हम गोरा की में। जाने गेली बौआ हम तऽ कहली सरदुआ हमरा देवरो के खाइ पिए दारू पानी करे तऽ हम कहिए कि बियाह करा देती तऽ टेंशन होते नहीं करते देखलियै बियाह करा ओए देला, आखिर में बाहर गेबे कलै सरदुआ लेकिन पहिने नहीं गेलै ना नाकन कटि गेलै या कहै छै झोटैली चलि एलै माथ पर तऽ हमरा बच्चा के धैले एल मार देलक आ घीच के कते दिन बाद ही हमरा बच्चा भेलै से तऽ बुझल ने अहाँके हाँ। हे दादा दिन करतो बुझिया बाझे रहि जाय उमंग जरौनी बेटवा सरारी के बेटी देखिया रह जाय अहाँ भैया ओहिना के फोन करके नहीं बता देली ई सब बात ड्यूटी में रहै छै बड़ा बेचै छै ने तऽ केमरो केमरो सोसाइटी में घूमैत रहै छै आब साँझ में अतै तऽ कहबै हमरा निकललै या नचै छै हमरा की कहै छै हमरा भीन हुआ के है हमरा भीन हुआ के हमरा बंटवारा कऽ दे ई सब तऽ हमरा गलत बात छै बंटवारा ना। देखू हमर दिमागे उड़ गेलै बौआ हाँ। हम कहली कि जा मौगी दिने में सपना तनी देखे लगलै हाँ। जे बात हम नहीं सोचलियै कहियो ई 12 साल बसला भेल हमरा की हाँ। आ से मौगी के 1.5 महीना नहीं आला भेल आ से केना कहै छी बंटवारा के नाम ओहि तऽ कहियो। अहाँ एते दिन से हमर छी कहियो- घर वाला के हाँ। हमर धूरे धूरा रजनी है की आइ 10 कट्ठा जमीन होते एतबा करै छै तू आ 10 बीघा रहती तऽ की करते के धोछा जल देखियौ। हैं आ से हमरा बच्चा के झोटा झोटी भेलै तऽ बच्चा के एक एक मार देलक आ केना नहीं कोढ़ी फुट जतै से कहियो तऽ बौआ ओहि जाइ तऽ। छी मुखियाबा के कहे अहाँ आ एते उ दिन डीलर से- बाजे बेसी बजैत रहै छी मोहक पता ओकरो घीच के लबै अहाँ एते दिन से छलियै कहियो झगड़ा झुगड़ी कुछ नहीं सुनै आँय? छलियै के तऽ दुकान आइ के आबे छी? ते बस तांडव मचा देलकै आँय? अहाँके घर में तऽ अहीं ना नहीं कहियौ तो मेंबर मुखिया सबके जाके बोलू पंचायती बैठाओ सब पंच वाला सब कुछ फैसला कर देते वएह हम केना करबे नहीं करबै। मानते हाँ अखन हमर घर वाला नहीं छै तऽ हमरा एना दबोचतै हाँ, हाँ, तऽ? हमरा भगबैया नहीं है हाँ, तऽ? हमरा की कहै छै तो चाहै छै कि नहीं देबै ना भिन कऽ के बकरा कऽ के नहीं देबै एकर हक हिसाब के तनी बेटा ला तू रख लीजिए ओकरा ओकरा जमीन जथा में आग नहीं लगा देबै तऽ? लूटी नहीं लगा देबै हम ओकरा बकरा में कुत्ता से नहीं हगवा देबै ठीक छै जाओ हम हाँ? मेंबर मुखिया के सबके सबटा बात हम कर तऽ दियौ जाय जाओ। जाय ना बेटा मातारी आई उपासे छियै ओकरे नामे ओहि धोचिया ठीक छै, जलमल के नामे आई डीलरबा बहक पता जे नहीं जतै पंचायती में तऽ एकरो देख लेबै आई हम आ कुल आई गहूम चाउर बटनाइ आई छोड़ा देलियौ तऽ तू बुझ रखिए आई आई हमहूँ निकलले छी फरिया वाला भो हेतै भिन बकरा तऽ हेतै आई कराइए के रहबै हमरा जतबा मिलतै हिस्सा में हम ततबे में रहबै चल तू जेना कहले रहले ना तेनाहिए कैलिए कथी कहै छै मोटकी से लड़ाइ भे गेलो अभी हाँ खूबे झोटा झोटी खूब पटका पटकी भेलै हँ खूब गाड़ा गड़ील खूब भेलै हँ हाँ नहीं देते कैसे ओ गेलै पंच में बोलावे गेलै है कनिया हाँ के भेलै राखू कतऽ माय। नैहरा बात करै छी हाँ नहरे बात करै छी बैठू अच्छा ना अच्छा अच्छा बैठले तऽ छी हाँ और बताबू एना केने कनिया सुनलियै कि हम अहाँ बँटवारा चाहै छियै हाँ बँटवारा चाहै छी ना भन्ने चाहै छी ठीक केलहुँ हँ हम तऽ अपन ससुरा आयल छलियै ने शादी अहाँ कऽ हमरो कऽ। पक्ष में छियै? हँ, हम जे ससुरा अपन आयल छलियै शादी कऽ के नया नया मे हाँ। 20 दिन मे हम अपन बँटवारा कऽ लेलियै सएह के कमायल 20 दिन में? हँ 20 दिन मे गे माय, अहाँके तऽ 1.5 साल भऽ गेल हँ नहीं अभी 1.5 साल नहीं ने भेलै अच्छा हँ। 1.5 महीना हँ 1.5 हाँ। महीना शादी के भऽ गेल 1.5 महीना हँ। भेल जाइ छै हाँ हुनकर तऽ शादी के 12 साल भऽ गेलै हँ हाँ ओहि ला मोटकी नहीं मोटकी के नहीं चलऽ दे बुझलियै नहीं देवे नहीं देवे चाहे छै साफे नहीं अभी झोटा झोटी के गेलै पंच के बोलावे कन्ना न नटिनिया डरतै। लेखा नाचते नाचते गेलै है पंच के बोलावे ओकरा समझलियै? नचा दियौ अहाँ अपन हक हिस्सा लऽ लेब बुझलियै केनाहियो। बहुत तेज लेडीज छै हम बुझै छियै हम जानै छियै ने हाँ, तऽ अहाँके तऽ एखन 1.5 महीना भेल अहाँ की जाने गेलियै नहीं हम नीक काम। चाहै छी कि केनाहियो ओकरा से ना हाँ। हम जमीन लइए के रहब हम बहुत नीक काम नहीं करै तो छी। हमरा से सोचे कि हमरा बेगा दी हाँ। अपना बेटवा के नामे सब जमीन कऽ दू तो हम बौआते रहम दूसरा एना- दूसरा के दुहारी जात हाँ, रहम सही निमन कहै छी। लागी नहीं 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 निमन हाँ, लागी। नहीं निक अहाँ लागी सही कहै छी एना नहीं हुअ देब ठीक अहाँ अपन हक हिस्सा जते हेतै पिछलो में सुनलियै हम जमीन रखने यऽ तो अहाँके 20 दिन में कैसे भे गेलक सब हाँ हम तऽ अपन सास के तऽ हुर के मारलियै खूब मारि हमहूँ की मारबै करबै ने दियादनी के भगा मोटकी देलियै। है हम ना जीते छियै ते से कि मोटकी के तैयो हम पसार पसार के मारबै देखियौ लाते लाते हमहूँ मारबै छलियै एनाही पातरे एखनो तऽ पातरे छियै की करियै लेकिन तैयो साड़ी एना के बान्हि के मारलियै हुर हुर के हमहूँ ने मारबै केनाहियो कि स्याय या स्याय के फोन कऽ के कहै छै स्याय के बोला कि हमरा स्याह ओकर बताओ स्याह सब की बांट के करतै? देबो। हम कहली नहीं, स्याह के में जरूरी नहीं है, ओ। हम केनाहियो लइए के रहबो त लइए के हाँ, रहबो। लइए के रहब। हाँ। ओ एते तऽ और नहीं देत, बुझलियै? लऽ लेब। हाँ, ना जेना हेतै तेना ओकने लऽ लेब। मर्दावास के में नहीं आवे देबै, हम नहीं, नहीं, अपने से लड़बै, हम अपने से लेबै। हाँ, बहुत चाहे नीक काम। जहाँ जाओ। हँ, ठीक कहै छी। हाँ। तऽ ठीक छै कनिया, हम जाइ छी। जाइ छी, बैठू ने, चाय बना। नहि नहि, आब चाय वाय की पीबै, जाइ छियै घर, जाइ छी। ठीक छै। आ लेकिन अहाँ अपन हिस्सा लइए टा लेब। ना ठीक? लेबै। हाँ, अहाँ छोड़ब ठीक- नहि। देखू, अहाँ पक्ष में छी तऽ जरूरे लेबै। अहाँ पक्ष में रहियौ आ नहि रहियौ, अगर रहबै तऽ और बढ़िया है। आ मौगिया मोटकी से ना केनाहियो कहि के ना हाँ। लइए के हाँ, छोड़बै। ना जमीन। लेब, छोड़ब नहि। खेत में, जमीन छै, में, ठीक घर में, घरारी में, सब में लेबै। ठीक छै, तऽ जाइ ठीक छी। छै, ठीक छै, जाइ। जाउ। ई सब कते गलत बात छै, नया नया कनिया हमे से अपन बात। हक हिस्सा लऽ लेतै। कतऽ जाइ छै बौआ? देखिए ना, सुनलिए एकर बात, की कहै छै ललिया भौजी के बात? हँ। हाँ। हँ, सुनलियै। हँ हँ, हमरा तऽ सुनलियै। पता छै। कथी? कनिया कते नीक काम करै छै, बहुत नीक काम करै छै जे अपन हक हिस्सा लै छै। अहाँ, हम कथी कहै चाहै छी, अहाँ कथी कहै छी? कथी कहै हम कहै छी छी? ललिया भौजी के सारे ओ अन्याय करै छै, अहाँ कहै छी नीक करै छै। अन्याय करै छै? कथी के अन्याय? हमर शादी भेल छै तऽ 20 दिन मे हक हिस्सा हाँ, ओकर जेना तऽ जेना 1.5 महीना अपने छी तेना सबके समझै छी ने की? कथी अहाँ जेना छी? 20 दिन में भिन भए गेलियै तेना ओकरो भिन करै लए चाहै छी ने की? ओ तऽ गलत बात छै कि जे कोइ आयल छै तऽ अखनी नया घर में आयल छै, ओकरा संगे रहू, मिलजुल के रहू। भिन तऽ होइ छै, एहने बात नहि छै। आब ओहन सिचुएशन होइ छै तब आब आबै के अभी एको महीना नहि भेलै तऽ भिन भए जेतै। एहि जगह सबके एक बुझै छी। महीना 1.5 महीना भऽ गेलै तऽ की लत्ते भेलै तऽ 1.5 महीना भए गेलै? लत्ते नहि तऽ अपन हाँ, हक हिस्सा। हक हिस्सा लेतै नहि तऽ? मोटकी मौगी के दऽ देतै सबटा बेच हाँ, कऽ, ओकर बेच- बेटा के नाम कऽ देतै। हाँ, की? नाम कर देते ने। जेना अपने छी तेना सबके बुझै छी। काल्हि ओकरो एहि सबके बच्चा- द्वारे तऽ पूरा टोला मोहल्ला बदनाम भए जाइ छै। कथी बदनाम की हेतै? बदनाम नहि होइ छै? बहुत नीक काम हाँ, करै बहुत नीक काज छियै करै छी। अपने जेना भिन भए गेलै हाँ। तेना एकरो जाके कान फूसा तऽ करके हैब नहि, तऽ एकर हैब मतलब ओकरा नहि। अहीं भड़का लै छी जाके। हम भड़केबै की? अहीं भड़का लै छी। ओ तऽ अपने हक हिस्सा लै छै तऽ सोचलियै कोनो बात नहि, हँ, लऽ लिअ हाँ, कनिया, ले लऽ लिअ, लिअ हाँ, लऽ कनिया। लिअ ना। और नीके यही छै सब ने। के कारण आज तक हम कुमारा छी, बियाह नहि करै छी, यही सब के कारण। बियाह कि जे हैत तऽ- अयतै अयतै तऽ कनिया हमर घर से भिन भए जेतै, हमर घर में झगड़ा लगा देतै। बियाह हेतौ तखन ने बियाह करबौ ना तू, बियाह हैं? नहि हेतै। कते अगुआ आबै छै, हम घुमा दै छियै, हमरा नहि करै के छै अखनी बियाह के दियै। पुछतौ तोरा? हाँ, तोरा के पुछतौ? तोरा? कियो ने पुछतौ। ना, ललचायल छौ। ललचायल छौ। कते नीक तऽ भिन होइ छै, हो दिहे ने, तोरा की जाइ छौ? हो की दिहे। जाइ छै? हाँ? बेसी तू जानै छी? हाँ? अपने अपना तऽ घर फोड़ फाड़ देलियै, अब दोसरो के घर फोड़े में लगल छियै। हम क्या फोड़ब? हम तऽ अपन जथा जमीन जतऽ हाँ, छलै, अपना सब तऽ ले लऽ कऽ लेलियै। साइड भऽ बूढ़ा गेलै। बुढ़िया के, अपना दियाद के, सबके तऽ अलग करिए देलियै। आबे आते ही आते घर में महाभारत कर देलियै। अब ओकरो घर में एही जाके महाभारत लगबै छी ना। बुढ़वा बुढ़िया के नौकर छै कि जे बना बना के खुएबै? ना, नौकर नहीं छै। बूढ़ा बुढ़िया जते बचपन से जमीन सब जे फोड़ आर के रखलियै, बेटा के पढ़े ले लिखे ले, नौकरी चाकरी दिला देलियै, तऽ की एही ला कि 2 दिन में एते पुतोह और आके हमरा घर में महाभारत कर देते, भिन कर देते सबके? शादी भऽ गेलै, आब बेटा पराया होइ छै, बुझलियै? हाँ, बेटा पराया होइ छै। आब हमर आ भऽ बेटी गेलै। जे पराया नहि होइ छै, बेटी अपना धन होइ छै ना कि बाप के बेटा के संपत्ति जाओ आ ससुर के सब संपत्ति हड़प के ओकरा से बीनो के सब अलग करके ले लियो। अहाँके दिमाग सठिया गेल ये बौआ, बुझलियै? ना, हमर दिमाग सठिया गेल छै। ओकरा हक हिस्सा लेबाक छै, लिअ दियौ। चल अहाँ जाओ, नहि पड़ू उल्टा बीचमे। पुल्टी बात कहै छोड़ि छी अहाँ। दियौ। बोले के अहूँके तऽ बियाह कथी दान ना भऽ है। जायत, आइ नहि काल्हि। अपने जेना छोड़ि छै दियौ। तेना सबके बुझै छै। नहि कर, हमरा नहि की करो, यऽ? नहि करो। बहुत केहन केहन आदमी सब छै सर, आबै छै आब दोसर के घर में, अपनो घर में फोड़ फाड़ कर देले, एकरो जाके चढ़ा देलकै। एकरे काज छै ओकरा फोन फान करबे के चक्कर में। बाप रे बाप, केहन जमाना आबि गेलै। कहू तऽ, अपना तो घर फोड़ फाड़ कर ले, दोसरो के घर फोड़ फाड़ कर दै छै। ताहि दुआरे हम सर बियाह नहि करै छी। नहि करब हम बियाह, नहि तऽ हमरो घर में आके एनाही महाभारत हेतै। आब जे दादा सब अबै छै ने तब बुझतै। अबै छौ, अबै छौ, अबै छौ दादा नाना सब। आइ बँटवारे करबै भी तऽ नीके जकाँ होतै। ले खेल। की कहलकै? अबै छै। मुखिया सरपंच, हाँ? अबै छौ तऽ अपने बतियैहे। की हम बतियेबै? अहाँ बतिया के नहीं एली से अभी तऽ तोरे ला बतिया गेल छलियै गे हम? भैया कटनी, तोरे ला बतिया गेल तू छलियै? भैया कटनी। हाँ? तू पापा अच्छी बउनी। भाग आब तऽ जो अपना दुआरी पर। कल हम जाओ अपना दुआरी पर? हमरा ना, से तऽ हमरा हमरा हिस्सा- से के बह हमरा चाही। हिस्सा हम भावो देबो। नहीं चाही बड़का के, बड़का के बह छै तो। हिस्सा। बड़का के बह छै, बड़का के एकटा बह नहीं छै, दोटा दूटा बह छै, अहाँ एकटा छियै हम छोटका एकटा के तो। बो। अहाँ छियै छोटका के बो, अहाँ छियै, ओहि लागि कहै छी न भाय। हमरा से झगड़ा नहीं कर, हम बेमारी झगड़ा वाला नहीं आदमी करू छी। तऽ कथी? आबे दही, दादा से नाना सब आबै छौ, ना, बंटवारा छोड़ भऽ देतै। जेतौ। तू बंटवारा ना करबाबै चाहै बट छै हाँ, तऽ बंटवारा ना तऽ किया हमरा के केनाहियो चाही। हमरा नहि चाही कि हमरा ई अथी नहि चाही। हाँ, हुअ दही। हमरा चाही तऽ चाही। हुअ दही। तोरा बात पर हम जे नहि होइ छोड़ छै देबै। से भगवाने के मर्जी से होइ छै, हुअ के भी चाही, होय दही। नहि होतै। आइ तोरे नामे आई बेटा महतारी दुनू तऽ हम रहबे करबै उपास से। हाँ, लेकिन रे, नीक चाहे नहीं होता, कुछो। नीक हमहूँ नहीं तऽ होता। उपासे से हे एक बेर दाता ने। दिनकर, हमरा दुनू बेटा महतारी के हे भूखले रखले दीनानाथ, ह भेल हे बाबा भनसा पर, दिनकर। भनसा हमरा पर एकरा तू देखिया तू- पेट तू में देखियौ, कछबी, तू पेट में देखियौ। कछबी नहिरा हाँ, सस तोरा नहिरा ना करबै, नहिरा ससुरा। नहिरा के लोग उसरीडी भऽ जाए। तोरा हमरा होतौ बेटा नहिरा के देख के उसरी। जरै छो, जरले बना बाँझे रहे, बाँझे तोरो रहे। जरे रे बा। पार ना जे मिली। बाँझे रहे। तुहे बाँझ बाँझे रहे। तोहर जिंदा रहता। देखा छौ बच्चा के हमरा कथी न कथी कान में कऽ देले है ढोचिया। तुहे रहिए लइका वाली। छोड़ के जे जाइ छियै ना से एकरा कान में किछो कऽ देने छै। हां, हे दिन कर बाबा छुआइत होबै। ई सब नीक बात छै अहाँ सब बौआ जे छी, आउ ने, बैसू ने, बैसू ने। की ई सब बात सुनै छी कि ई सब नीक बात छै? अहाँ आते ही बस घर में जे महाभारत लगा देलियै अहाँ। एक तऽ जानै छी अखनी भाई सब घर में नहीं छै, अहूँ के साई घर में नहीं छै, एकरो साई घर में नहीं छै। अरे कथी ओकरा लग जाइ छै? आइ तब ना। कथी ओकरा केकरा धऽ दियौ ने, एकरा बुलाबे के वाला कते करा धऽ दियौ। ए, बाबू। केकरा धऽ दियौ? एको बेर एको गो बात तर होय दै छै से सुनै छियै ने? हाँ? थुक धरवा ई सब तऽ लिअ। बात नीक नहि छै ना जे अखनी जे अहाँ भिन्न वाला बात कहै छी ना, अहूँ के घर वाला छै ना एकरो घर वाला छै। आर आबे के अहाँके कई दिन भेलै? आ अते दिन से भौजी यहाँ रहै छै, 10 साल 15 साल भए गेलै एकर, आज तक घर में एकटा हल्ला नहि भेल छै। आर हमरा अहाँ ओइसे केओ मतलब नहीं है, हमरा केनाहियो चाही तऽ चाही, ठीक आर है? अहाँ आते ही घर में महाभारत लगा देलियै। अहाँके आब 2 महीना नहि भेल छै आ भिन्न कहै छी आ जमीन जमीन जगह लेबे के ताल में छी अहाँ। हाँ, कहू तऽ भऽ ई सब जेतै गलत सेहो बात छै। नीके होतै। हाँ, हमरा चाही, केनो हालत में चाही जमीन, हमरा नहीं चाहिए। ई सब गलत बात छै। समाज में रहवा के चाही तऽ ई सब नहीं करवा के चाही। करे के हाँ? चाही नहीं एक जन के किया? देखा देखी सब समाज में खराब भी जाइ छै, सब सीख जाइ छै। नहीं, हम जमीन लेबै केनाहियो लेबै, हम नहीं जानै छी कुछ। सुनियो, हमर बात सुनियो, अहाँके जमीन लेवा के चाही ना? बौआ, एगो बात कहू, गोतिया दियाद के हिस्सा कोनो आइ तक ले लेलकै? नहीं, देखियौ, जकर जे अहाँके हिस्सा जे रहै हिस्सा छै जते छै ओ तऽ अहाँके भेटबे करत, चाहे आज मिलो, 10 साल बाद मिलो, 50 साल बाद मिलो, लेकिन ओ तऽ अहाँके जे छै तऽ ओ तऽ मिलबे करत। नहीं, अहाँ ना बीच में बजियौ, समझलियै ना? पहले हमरा बात केनाहियो जमीन चाही, अहें बंटवा दियौ ना, अलियै ये बंटवा भी ला ना। आ तऽ हमरा सुनू, जमीन हम चाही। बतवाबे ला नहीं एलियै। हाँ, हमरा हम चाही अहाँके तऽ चाही। समझाबे ला एलियै। समझाबे के बात नहीं, हम समझ समझियौ। गेल छियै। देखियौ, हम ई सब सब गलत समझ बात गेल है छै। छियै। ताहि दुआरे देखियौ, गलत अखनी बात जे नहीं, छै नीक समाज बात में है। पहिले बात तऽ सुनियौ ना, बड़ा बजै छी अहाँ, बोले नहि दै छी बीच में। बजियौ जे कहे कैसे। अहाँ जे अखनी जे एना जे एतऽ करै छी, अहूँके जे घर छै, जतऽ अहाँके मायके छै, अहूँके भौजाइ एना करैत होतै। अहाँके नहीं, मम्मी पापा फेर के संगे हमरा हुआँ भौजाइ पहिले तौजाइ बात के बारे में सुनियौ, नहीं कहियौ, पहिले बात समझली ना? सुनियौ। अगर अहाँके भौजाइ अगर अहाँ मम्मी पापा संगे, अहाँके भौजी संगे, अहाँके ओतऽ अगर एना करतै तऽ अहाँके नीक लगतै? बोलो, नीक लगतै अहाँके? नीक लागक चाहे न लागक, हमरा एनाही चाही जे तऽ अहाँ चाही। एतऽ करै छी, जेना नहि। अहाँ दोसरके घरमे करब तेनाही अहूँके घरमे ए, चल एनाही हट, होत। हट हट ने। देखै छी, देखै छी, देखै छी। आ देखो कि दो- हमरा केकरो ना देखै छी, हमरा बच्चा चाहे तऽ छै, आ चाही। बच्चा बगल में आबि अपना जेतै, जमीन में एना- खड़ा छै, अपना जमीन में। एना अपना करबै। जमीन में हमर खड़ा नहि छी छी। ना। नाच करै छी। हम हमर दोनों नहि छी, ने हमर जमीन नहि छी। ओने के देखो। एकरे समझलिए? हिस्सा छी। एकरे ई सब नहि करबाक छै, अहाँ सब मिलजुल के रहू, ठीक छै? ए आ बीच में बच्चा छुड़ा जाय में हो, समझली ना? सरपंच छी, सरपंच लेखा रही, समझली ना? देखियौ तऽ ई। अहाँ बाटे लिखे कते करे एलिए हैं? हम बाटे ला नहीं एलियै, हम समझाबे ला एलियै, मिलाबे ला एलियै। अहाँ सब मिलजुल के रहू हम ना। मिले वाला एहि बात मोटकी केना से समझै छी? एहि मोटकी से एहि सुनै सुंदर छियै। चेहरा पर हम मिले वाला छियै हैं? सुनियो भौजी, एगो काम करो, सबसे अच्छा सुनियो, जब तक अहाँके घरवाला नहीं आबै छै, एकरो घरवाला नहीं आबै छै, भीम तऽ भेबे करतै। अहाँ अपना घर के सोझा सोझी अहाँ अपना झाड़ पोछा करो, ये अपना करते, दोनों जन झगड़ा उगड़ा नहीं करो। आ ए, जखनी अहाँ आयतै चुपचाप रहियौ, पहिले बात हमरा सुनू। कोई घर वाला से मतलब नहीं है, जखनी समझली ना? घरवाला आयतै तब फिर भीन करबे के है, जे देख ले मोटकी, मरद ये मरद ले समझ बोला जेतै। के तब तू समझ देखै छी छियै। ना, हमरा चाही तऽ चाही कोई हालत में जमीन, समझ ले। डेढ़िया बजबै छै। हाँ, टेरिया बजतै ने तऽ किया ई एनो कोनो बात नहि, टोला समाज वाला सब आबै छै तऽ नहि बजै छै। सरपंच बजै के लखन लूर रहै छौ। सरपंच लखन रहियौ, बजै के समझलियै लूर ना? छौ कनिके? लूर नहीं है तऽ कथी है? हाँ, एनाहिते बजै छै। माय माय मतारी ये सब ज्ञान नहि दै छै फेर कुछो। माय बतारी पर ज्ञान नहि दै छौ केकरा से केना बाजै के से छै। झगड़ा छोड़ के तोरा से करे लागू। ई सब गलत बात छै, एना नहि करबाक चाही। भौजी देखियौ, ई नहि समझे वाला छौ। अहाँ एक काम करू, अपना घर वाला के फोन करू, अपना देवर ए के फोन बहक करू। पता सरपंच तू ऐसे। जा लग से कोई घर उड़ वाला नहीं जेतै, समझली ना? अच्छा, हम चल जाइ छी, चल जाइ छी। सरपंच, ये ये सब तू मेरे केकरा कुछ बुला लेली? घर वाला के फोन कर दियो, एकरो घर वाला के फोन करके सब बात मैटर बता दियो और आबे बोलिए। ये हम लोग से नहीं समझे वाला जो टोला समाज से ए नहीं। तोर की वएह है होतै। तू देखै जाय छी। नहीं लंग से। गाली गलौज। हम जाइ छी, बाप रे बाप रे, गाली गलौज बकै छै। भाग भाग जा, ई मोटकी के तऽ हम देख लेबै, ई मोटकी के हम देख लेबै अकेले। तू कथी आबै छै बीच में रे? हैं, बहाँ के पोता टुनकी वाला देखै छियौ हमहूँ तू।